खाली हल्ला करबै ठलबो करना हुची है। ए अहाँ नहीं बचू, कह दिली चुपचाप रहो। ए मोट कपड़ा पातर कपड़ा रटौटी वाला रे नहीं समरे हो तो केला आबै छै, हम स्टाफ राख लेतियो ना। बहू का एक नंबर के, बहू का एक नंबर के। ए ये पोती ला ला लिउ ने, ये टरे एक एकटा ये ये ले ये ले जार के कपड़ा, ये ले मोटगर मोटगर ऊनी के कपड़ा सस्ते सुबिस्ते, ये ले ये ले जाओ ये। जारा लाग जात ओहि दुआरे रेडी छी टंगने जे एक बेर भरि दही में आय रिकॉर्ड कर दही। मुंह कैला है आय है कथी छै? ए लिउ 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 कपड़ा लिउ, ये जा ये गेला ये गेला सस्ता सस्ता जार के कपड़ा ले जाय जाओ। ई के है नौकर है? ए ए मालिक छी हम। चुप। वरना नहीं बाजब बुझला सुनू ने, ना मुँह बौआ संभाल ये के बात कर। ये छोटका बौआ। हाँ मुटकी कथी रे रे सामान लिए के तो ले भागे से। अहाँ के ले बजै छी कहने चुप, मारबो मुंह में आ गिरा देबो गुह में, बुझली ही? वही कोन आदमी है? सुनू ना अहाँ के कथी लिए के कहू ना। अरे गंजी देखाउ ना। गंजी ककरा ले? हमरा ले। अहाँ के लागी गंजी तो दही ना। हाँ या लियो। उ नहीं लेबै उ वाला गंजी, काली गंजी जहन के तो वो हेबे है त केला लै छियै? नया लेबै त। उ वाला नहीं, अहाँ ला नहीं, छोट बच्चा ला मात्र है। बौआ लागी है, बौआ के बाप ला गंजी ना है। ए ए 60 शर्टो नहीं है, छोटका छोटका। तब एगो चीज त हेबे त छोटका के। कथी? अंदर पेंट। अथी गारमेंट के दुकान है ये। भाई कहै छै खाली छोटके बौआ लागे एखन। छोटका बच्चा के कट्टूक है, गंजी है, जंघिया सब चीज है। तऽ जंघिया लेबै दियौ ने, जार के देखियौ ने, एक पर एक सामान सब देखियौ। ई अहाँ अपन बेटा बेटी ला सुरबाल सब लऽ जाउ, एक नोर के ला। बियाह भेबे नहि केलै तऽ बेटा बेटी कतऽ से औतै? लेब कि नहि लेब से कहू ना। लेबै तऽ। हाँ तऽ लेबै तऽ जार में अहाँ गंजी कथी खोजऽ अबै छी कि जार के कपड़ा लेब? ई बुझाय फालतू आदमी बुझा निकल भाग। भाई जाइ छी तऽ कैला टाइम मारै पास करे कथी मूंगफली छी से टाइम पास करबै अहाँ, बादाम छी। कोई टाइम पास करे वाली बुझाइ छी। निकल तऽ निकल तऽ निकल तऽ। कहै छलियै हमे बिजनेस करै छलियै तऽ नहि आय। हम बेचबै। चुप चुप, तोरा बजैके अधिकार नहि। दोकान बिजनेस हम खाड़ केने छियौ, हमर पूँजी लागल, हमर भाई देने हन अथी पूँजीके लागि पैसा। चुप चल। ए जार के कपड़ा ले जाओ जाइए। और से कटे बिकलू। ये कट्टू गंजी कथी कहे सरवार सेलेस टरेक ले ये। चल चलो ये जार के कपड़ा, ये ट्राउजर लियो ये, ये जार चल ले ये थुर थुर कापब तैसे निक स्वेटर लियो, ये अपनो लियो बच्चों के लियो। ये लियो लियो ये ले ये ले। वो जगह कोन ढंग के मौगी है गए बाद वन में गिर गया हे बाप बाप का घर है ये सा चालू सबसे लास्ट ने हमरे घर है। ले जा जा कोन ढंग के मौगी है गए? ले जाए जाओ जार के सामान स्वेटर जैकेट ट्राउजर। जटरिया डाउन भ जातो त कहला बाबा गिर जाय छै। अपने के अपने के हमे गांव के घरबैया छियै ई घर के। स्वेटर लेबै? हैं? स्वेटर घर वाला ट्राउजर सब चीज लेबै। दुपट्टा नाइटी है, नाइटी लेबै? सुआ तोरा त बजक्कर छौ, तोरा बाजा वाला भूत पकड़ने हौ ओहि बाध ने जे बाप बाप डिरियाइ छलै के लेतौ बाध ने? ओ धान काटे वाला मारे मौगी औरी छलै। हाँ, लेतै नै? मौगी औरी छल। उहे बात हम कहै छलियै कि चुप। या। नाइटी देखियौ ई नाइटी है। हाँ। तेहन तेहन मौगी सबके कोई लगे जे लगेतै ना पूरा एकदम चिकन लगतै। दोरो फिट भऽ जेतौ। अरे ने नहीं होती। अहाँ के नहीं, अहाँ के घरवाली के हल्ला करू ना। दोरो जा घरवाली के बजबै छियै पहिले हमरा मन के चीज लेबा दे। कथी लेबै अहाँ? कथी सब है? लियो ना हे ट्राउजर लियो, जार के सामान है, स्वेटर लियो, जैकेट लियो, हुडी लियो। ई ओढ़नी केना है? ओढ़नी ओकरा नहीं छुइयो, ओकरा नहीं छुइयो, छोड़ त दियो। छुबै ने त केना बुझबै? लड़की सबके सामान है। त लड़की के सामान नहीं बेचबो? बेची छी तुम मर्दावा अच्छा, छ। लेबै अहाँ, लेबै, लेबै। हां। देखियो दोसर के रहती ना त 400 रुपया, अहाँ के 250 रुपया कर। दूर जा मुंह तोहर बड़ चिकन हो है, सिखबे नहीं छह ओकरा। नहीं हमरा कहे चुप। लेते नहीं झूठे के। कथी लेबै कहू ना? गई देखा देना बार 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 बजे कोन एकरा बजनी देवी लागल सुनू है। ना, सुनू ना, त बौआ है घर में? नहीं है। त बाप है घर में? नहीं है। आ मतार? मतारो नहीं। कोई नहीं है? कोई नहीं घर में। सलाई है घर में? हाँ है। त बाहर के आग नहीं लगा दू? कोई है बा नहीं है त घर में कल रहे छे तो। त कहले कोई घर में नहीं रहते त हम फकर के मर जाओ। तो हाँ? लेबै त लेबै नहीं त चलो, ओए, चलो। ए, लेबै हो, चलो, कोन ढंग के मसाबा छत मरছে। ए। है? हाँ, हाँ, लियो, कथी लेबै? केना बहू के पाँजा में छह? हमरा सबके बहुत जदि पजा ने रखते तऽ तैया थोड़ि देबी। अच्छा, ताहि दुआरे घर में क्यों न ई ओढ़नी केना है? वो कनी महंगा है। केना? वो 450 के। ओहिमे साढ़े कैला लगबै छी? तऽ 400 दऽ दियौ। 400 दऽ दै छियै। 100 रुपया नहि देबही? कथी? 100 रुपया नहि। यहाँ के है, यहाँ के बाऊ घर से लेने छी। हां तऽ कहले तो हमरे बाऊ घर से हो के तोरे बाऊ घर से हम देखऽ गेलियौ। हां तऽ छोड़ि दे, नहि लेब तऽ चल। हां तऽ हे बाप बाप डिरिया तोरा कतौ तोरा बिकतौ नहि से कहि दी। तऽ लिउ ने 350 में लेबै। नहि खोल के देखा ना पहिले, घिच ना एकरा। ई वाला निकाल ना, ई वाला निकाल दै छी हम। लिया वाला आदमी ना ई झूठे के ठकी हो। आई लडुआ। हां ये ओढ़नी लै छियै? दुर्जो ललितगढ़ रंगे नहि देखै छी। ये एकटा हमरो कोन लेबै तऽ कहू ना तऽ। जे तऽ करिकवा नहि ने रहै ललितगढ़, कनि झक झक करत रहै। ई लिउ ने, ई कते चिकन है देखियौ, गुलाबी के हो गे, बड़े नीक लगै कते चिकन है देखै छियै? दुर्जो हमरा पर नहि शोभतै। ये एकटा हमरो किन दू ना। कोन लेबै? एकटा हमरो किन दू ना। कैला यहाँ के हम कैला किन दू, अखने लोक सब टोलबैया देखतै कहतै एकरा संगे कथी है जे एकरा किन दैयै। लेबै के अहाँ अपन? हां लेबै, लाउ लाउ लाउ, ललितगढ़ रंग ला। ई कलर देखियौ। दुर्जो मसमाती रंग हम नहि लै छी। तऽ कोन लेबै? ललितगढ़ लेबै, ललितगढ़ दहियो ना। या लेबै ई, लेबै ई, ई लेबै कोन? रुकू ना, रुकू ना, हम दै छी ना। समटा में कते टाइम लगे अहाँके की पता? हां ई वाला दियौ देख। ये बड़े नीक हब, हमरा ई वाला किन दू ना। हम कारी छियै नै तऽ बड़े हमरा पर सूट करतै। हां सूट करतै, देखियो ही मर्डर नहि भऽ जा। ला लो लेबै? हां या किन दै है। केहन लगै है? बड़े नीक लगै है। ठीक लगै है? हां बड़ चिकन है, लाओ 350 रुपया ला। जबरे ओठल काटी यहाँ क्या बो है यार? आय? अहो तू ओढ़नी ओढ़ी छ? कथी? अभी तऽ ध्यान देलियै हम। बड़ खराब। कथी सब बतियेलियै? नहि कुछ। कथी? नहीं नहीं ना, बड़ बढ़िया लगे है। हैं? केहन लगे है? केहन लगे है? तऽ हंसले हंसले कैला बरन झटा हंसले कैला कैला हंसले हंसनी ह हैं कैला हंसले? लेबै के अहाँ जाउ, हमर घर वाला के कान फोड़बै। जब मरबो हम ओकरा कान लोल दुनू तोड़ि देबो। हंसले कैला से बात क्लियर कर। ओकरा एकटा जोक कहलियै। कोन जोक कहलियै हमरा सुना। घर वाला घर वाली वाला जोक छलै, तो नहीं छलै सुना वाला। लेबै कि नहि लेबै से कहू। हां गे ओना कैला हाथ दै छै? आ उ लऽ गेलै या दे दियै। जा देना वनी घर है ओता घर है, जाओ पकड़ के थूरा मुगी मार। उ घर वाली नहि छै ने अहाँके? नहीं हमरा कोई नहीं है, बियाहो नहीं भेल है। उ कथी कहै छलिया? बोले ई किन दै है, ई किन दी, नहीं सुनलिया? तऽ दूटा भेलै। कत दूगो के पैसा खाली बचबो करब, लोल पकड़ के चीर दहो टोलबैया के। हम कथी जिमा लेने छियै? गै माय गे, कथी करै छियै? कोन दीदी? कथी के ढौआ? तऽ एकर लाउ ने। दूटा और नहीं के एकर लाउ। तब एगो साँय कहै कुछो, तो कहै छै कुछो। एगो के लेबे तऽ देब। दूटा के? दूटा के केहन के? ओकरा पकड़ के आनू हम। एकरे जिम्मा लगेल कहिया? तऽ दियौ दुनू के। है तऽ हम की जान गेलै दुनिया लोग कहते जे जिमा तऽ जिमा लऽ लेबै हम। है तऽ कथी, छोड़ि देबै? हम कहलियै। छोड़ि देबै हम? नहि कह नहि देबै कि नहि देबै? नहि देबी। तऽ इहो छीन लेबै ला। गौरिया गए गौआ तो केहन तऽ छै। रोन देबो है? कथी बोलै छौ? रोन देबो है? देखला मरद से से छोड़ि दै छै, जानी रहितै तऽ चीर दितियो। कथी रहती तऽ चीर देतियो। ऐ मारे दम हगा हगा भरायब हम ला यानी। माय गे, चुपे चापे रह से कहि दै छियै। तोरा ढौआ चाही ने तऽ बैठा। कथी सब बिकायल है सामान सब है। के है? बड नीक नीक। ओनी से देख ना बौआ के, ओहि साइड से के है? अहाँ दाम नहि बाजू। अहाँके दूगो ओढ़नी के चाही ने, हम 150 लड़ि कऽ लऽ लेबै, लेकिन हम जते दाम कहबै तते ने ओ ओढ़नी अहाँके बेचऽ पड़त। अहाँ नहि बाजब दाम, दुनू के तऽ पर पाइ दिया देब। हाँ। हाँ दिया। देखिए देखिए कोन कोन हुआ। ओढ़नी बड नीक लगै है। हाँ ओ ओढ़नी नहि ले जा ले, देखी ना ई ओढ़नी निया ने। कोन? दाँतिये लागि जतौ देखबी ही तऽ। दाँती लागि जेतै? हे देखी देखी कते चिकन तोरा देह पता यार झक झक कर। माय गे, कते चिकन दुल्हन जकाँ लगै छियै। रिएक्शन के ही बड नीक है। बड़ नीमन है। एगो जाके एक बार हम लेलियै, हमहूँ लेलियै या 1700 ने। आ कथी कहैए एगो मनसा सेहो लऽ गेलै या। आ ई 1700 के है। आ जाके देह पर रखे तऽ मोलायम लगै है, देखी ना मोलायम बड़ी। सीधा लेवल बढ़ जाइ है। हाँ बहुते नीक कहलक। जा बहुत कतऽ के? कहतऽ बा, कोई मार्केट में देखतै जाय ना तऽ छौड़ा सब यूं यूं पटि जाइ। हाँ हाँ ई दुपट्टा लगबी तऽ यूं यूं एना। गई एक बार हमरे ओढ़ने एगो बुढ़वा हमरा मारे कोन कनखी मारल, हम छोड़ घर कपड़ा धर। देखियो ने, कपड़ा ब्रांडेड है की? ला ले ने ले। आरो कथी सब लिए? यारो जे लेबे से 1700 के ई भेला। हाँ। आ यारो कथी लेबे? उ सब अहाँ के समझ से बाहर है, उ लऽ के धिया जाउ ने। पुता वाला है। हाँ। 1700 के ढौआ लऽ कऽ दऽ दही बड़ चिकन लोगी हम लू पाइ लेकिन कलर जे है जे तोरा लोग रोड पर जेबही तऽ कहते कते स्टैंडर्ड घर के अयलैया कते ढौआइ ने एहिमे 2000 लू दू सेर के वाले 1800 जो नीक है ना हाँ, हाँ, ठीक। बड़ चिकन बड़ है। चिकन बड़ चिकन भेला के दिमाग देखली गे दिमाग तोरा तऽ पागल छै जब घर वाले जना कोई फकरल तऽ रोड नहि देखै छी घर नहि देखै छी आ बाधो में डिरियाइ तऽ छै सुन ना उ तऽ ठीक है एक ढवा दऽ भाग जो 1700 दिया देलियै वएह बेसी नहि बाज 400 रुपया छलै कहने देखी कए गो ओढ़नी भेलै एगो ओकर दाम भेलौ एकर दाम भेलौ अच्छा, चल, चल, ओकर चल, दाम एकर भेलौ मूड जो निकल कहूँ नहीं बदल जाए चल ना चल ना आ जार के कपड़ा ले जाए जा जाओ ये आ घूस उ- उ घूस हमर नहि दे घूस हमर नहि घर दे वाला के पहिरल छ हाँ जो घूस कहने नहि छै जे है 4 दिन पेनहब हम ठकी दिली दिली हमरा ठके घर के बिली मारे खेली ना सस्ता सुभिस्ता लऽ लेली हम लाख छुपाई प्यार मगर दुनिया को पता चल जाएगा लेकिन छुप छुप के मिलने से बता के ओढ़नी ओढ़बे तो लोग सब लाइन मारते हैं मिलने का मजा तो रे भाई। आएगा ई ओढ़नी कतऽ से लेल हौ तोरा दिमाग नहीं हो देखी लोक मार्केटे जाके बढ़िया मार्केटिंग करे से बात नहीं हाँ। गाँवे ने मार्केट आयल छलैया वही ने किनलियै या गाँव में मार्केट एगो मर्दवा एगो मौगी हाँ गुड आ चिकर चिकर के बजै छलै हाँ ओकरे से 400 में देलकै या भाइ, केहन बेवकूफ आदमी छ ए, हम कतऽ से बेवकूफ 400 छलै कह 350 रुपया हम देलियै या ऊ ई ना ओकर घर वाली ओढ़ने छलै सेकेंड हैंड ओढ़नी है अरे केना कहै छी हम देखलियै ता अरे गम कहिए नया कपड़ा जकाँ सुंघिता आइए गम के हे हेन आइए सुंघ के हन घमाइन घमाइन गह दइया सेकेंड हैंड कपड़ा है ग यूज केना केलहा। के बेट खौकी के बेटी हमरा ठोकि लेला गय हाँ अब तऽ देखलियै हमहूँ पुछलियै कपड़ा तपड़ा दिया तऽ तोरा पहिले नहि आबऽ चाही तऽ हम केना आबियै भरि दिन छिछियाइत रहै छै तो हमरा कहै छै कतऽ जाइ छी से कहाँ गनही वाला कहीं के तऽ पहिले कहते अखनी ठोकि कऽ तऽ भागि गेल आँय चलि गेल छलियै बुझै छी जे हम सुधुआ बुधुआ छी हमरा दिमाग ए, नहि सुधुआ है बुधुआ। तऽ तऽ कैला नहि एलै हँ आँय जो ओकरा तकने आग तकने आग जतऽ तऽ कहिया ई कथी 3-4 गो ओढ़नी आरो लेती जो बजे नहीं आ